मनुष्य एगो एहन प्राणी छै जेकरामे नीक आओर खराब सब गुण पायल जाइ छै। ककरोमे कनि कम रहै छै आ ककरोमे बहुत बेसी रहै छै, जेनाकि दया, प्रेम, श्रद्धा, ईर्ष्या, द्वेष, घमंड, जलन, जते रंग के भाव होइ छै सबमे पायल जाइ छै। लेकिन ओहिके मात्रा किनकोमे कम रहै छै आ किनकोमे बहुत बेसी रहै छै, चाहे ओ अनपढ़ गवार रहथि या पढ़ल लिखल विद्वान रहथि, गुण जतेक गुण होइ छै सबमे पायल जाइ छै, कम या बेसी। तऽ सर्वगुण सम्पन्न केओ नहि होइ छथिन। राधे राधे।